प्रणाम करै छी सब गोटेके। मीनू मैगजीनमे स्वागत अइ। आइ हम मधुश्रावणी पंचमी पूजाके 11म दिनके कथा लऽ कऽ हाजिर छी। 10 दिनके पूजा समाप्त भऽ गेलै। आइ 11म दिनके पूजा हैत तऽ आइ हम अहाँ सब लेल 11म दिनके कथा लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। पबनैतिन सब कथा सुनऽसँ पहिने अहाँ सब 3 बेर बीनी जरूर सुनि लेब, दोहा सुनि लेब। बीनी आ दोहा अहाँ सबके हमर दोसर वीडियोमे भेट जायत। तकर बाद अहाँ सब कथा सुनब। तऽ चलू कथा सुनाबै छी, कथा सुनल जाउ। काल्हि 10म दिनमे हम पतिव्रताके कथा शुरू कयने रही। वएह कथा काल्हि हम अहाँ सबके आधा कहने रही, आधा आइ कहब 11म दिनमे। आइ 11म दिनमे पतिव्रताके पूरा कथा सुना देब। काल्हि हम अहाँ सबके विध विधाता जे पतिव्रताके सब चीज दऽ कऽ जखन चलि गेलखिन ततऽ तक हम अहाँ सबके सुना देने रहूँ। ओहिके आगाँके कथा आइ सुनब। पतिव्रताके तऽ ओतऽ सब चीज भऽ गेल, अनधन लक्ष्मी भऽ गेल, मुदा बापके हुनका किछु नहि रहलनि। बाप हुनकर जे राजा रहथिन से गरीब भऽ गेलखिन, हुनका किछु नहि बचलनि। हुनकर सब चीज बेटीके आबि गेल। बेटी जे रहनि बड़की कुमरबरता से अपन वनमे चलि गेली। ओ वनमे जाकऽ तपस्या करऽ लगली। ओहो धर्मात्मा खूब रहथिन, ओहो अपन तपस्या करऽ लगली। बाप एते नहि गरीब भऽ गेल जे अपन भीख माँगऽ लगला। एक दिन ओ माँगिते माँगिते पतिव्रता लग पहुँचलखिन, अपन बेटी ओतऽ पहुँच गेला। बाप तऽ बेटीके नहि चिन्हलखिन, लेकिन बेटी बापके चिन्ह लेलखिन। पहिने तऽ किछु नहि कहलखिन, बादमे जखन भीख दऽ कऽ खुआ पिया कऽ जखन विदा करऽ लगलखिन तखन कहलखिन जे अहाँ हमरा चिन्हलहुँ? तऽ बाप कहलखिन जे नहि, नहि चिन्हलहुँ। तहन कहलखिन हम अहाँके बेटी छी, पतिव्रता। बापके आश्चर्य लागि गेलनि। तहन कहलखिन जे हम अहाँके कहने छलहुँ जे हम अपने कर्म भागे खाइ छी तऽ अहाँ नहि विश्वास केने छलहुँ। से देखू हम अपने कर्म भागे खाइ छी से आइ अहाँके विश्वास भेल। तखन बापके खूब अपन धन दौलत सब चीज दऽ कऽ अपन से अपन विदाह केलथि। एक दिन ओहि वनमे एकटा साधु जाइत रहथिन। रस्तामे ओहि साधुके माथ पर एकटा कौआ चटक कए देलकनि। साधु क्रोधसँ कौआके श्राप दऽ देलखिन। कौआ जरि कऽ ओतहि भस्म भऽ गेल। ई सभ चीज पतिव्रता देख लेलखिन। बादमे साधु पतिव्रता ओतऽ एलखिन। भीख मङ्गलखिन पतिव्रतासँ। पतिव्रता कहलखिन, नन्दन वनमे आगि लागि गेल छै। ओहि वनमे हमर बहिनके कुट्टी छनि। हमर बहिन ओहि कुट्टीमे ओतहि तपस्या करैए। से ओकरा बचा कऽ अहाँ आउ। ताबेत हम अखन तुलसीके बेर दै छी, पूजा करै छी, तहन हम अहाँके भीख देब। साधु कहलखिन ताहिपर तमसा कऽ जे हमरा शीघ्र भीख दिअ अखने, नहि तँ हम अहाँकेँ श्राप दऽ देब। ताहिपर पतिव्रता कहलखिन जे हम कौआ नहि छी जे अहाँ हमरा श्राप दऽ देब तँ हम भस्म भऽ जायब। ई सुनि कऽ साधुकेँ आश्चर्य लगलनि। ओ सोचलथि जे ई तँ हमरोसँ बेसी शक्तिशाली सिद्ध पतिव्रता छथिन। बाबाजी तुरन्त नन्दन वन गेला। ओतऽ ओ देखलखिन जे समस्त वन मे आगि लागल छै। खाली कुमरबरता के कुटी पतिव्रता के प्रभुत्व सँ बाँचल छै। बाबाजी तखन कुमरबरता सँ कहलखिन, अहाँ भरि जीवन कुमारि रहि कऽ तपस्या केलहुँ, किन्तु अपन कुटी नहि बचा सकलहुँ। अहाँ के कुटी पतिव्रता के प्रभाव सँ बाँचल अइ। तेँ ई कहल जाइ छै जे कुमरव्रतासँ पतिव्रता पैघ होइ छै। एते बात कहि कऽ साधु फेर अपन पतिव्रता लग आबि कऽ हुनकासँ भीख लऽ कऽ चलि गेलखिन। आब कुमरव्रता सोचलथि जे हमहूँ अपन बहिने जकाँ बिआह कऽ कऽ पतिव्रता बनि जाएब। ओ अपन सोचलथि जे काल्हि प्राते जकरा ऊपर हमरा जाहि पुरुषपर नजरि पड़त ओहि पुरुषसँ हम से बियाह कऽ लेब। दोसर दिन प्रात भेल, एहन संजोग जे हुनको नजरि एगो कोइढ़ेपर पड़ि गेलनि आब ओ तऽ अपन निश्चित कऽ लेने रहथिन जे जाहि पुरुषपर सभसँ पहिले हमर नजरि जायत ओही हुनकेसँ हम बियाह करब। ओ अपन हुनकासँ बियाह कऽ लेलखिन। ओहो अपन से ओ कोढ़िके खूब अपन सेवा बारी करऽ लगलखिन। ओहो अपन पतिव्रता स्त्री जकाँ से खूब अपन पतिके सेवा करऽ लगलखिन। मुदा हुनकर पति दिने दिने आओर से रोगिये भेल जानि। हुनकर कष्ट आओर बढ़ले जाइ। तहन हुनकर पति ओ कोढ़ि कहलखिन जे एकटा काज करू, हम आब बेसी दिन नहि बाँचब, से हमरा मरऽसँ पहिले गंगा स्नान करा दिअ। कुमरवर्ता हुनका अपन उठा कऽ छिट्टामे धऽ कऽ गंगा स्नान करऽ लेल जाय लगलखिन। जाइत-जाइत हुनका आगू रस्तामे एकटा ऋषि सूली पर लटकल तपस्या करैत भेटलनि। कुमरवर्ता जखन अपन माथ परसँ ढाकी उतारैत रहथिन, हुनकासँ धक्का लागि गेलनि आ ओ ऋषिकेँ चोट लागि गेलनि, ओ खसि पड़ला। ऋषि श्राप दऽ देलखिन जे जाहि स्वामी ला अहाँ हमरा कष्ट देलहुँ, चोट पहुँचेलहुँ, ओ स्वामी अहाँके मरि जायत। ओ स्वामी सूर्य उदयसँ पहिले से खतम भऽ जायत। हुनका ई सुनि कऽ बड़ दुख भेल। ओ ओहिठाम बैसि कऽ भगवान सूर्यके व्रत करऽ लगलखिन, भगवान सूर्यके आराधना करऽ लगलखिन। ओ पहिनहुँ अपन खूब तपस्या केने रहथिन, पतिके खूब सेवा केने रहथिन ओहो। ताहि लेल हुनको विधवा होयब तऽ असम्भव छल। महात्माके श्रापसँ पति मरि तऽ गेलखिन, लेकिन पतिव्रता आ तपस्या के प्रभाव सँ ओ फेर जीब उठलखिन। पति जहन जीब गेलनि तऽ ओ फेर हुनका लऽ कऽ चलि गेली गंगा स्नान कराबऽ। गंगा स्नान करबिते देरी हुनकर पति के शरीर पूर्ण रूप सँ स्वस्थ भऽ गेल। ओहो ठीक भऽ गेलखिन। ओहो जखन लौट कऽ घर एलथि तऽ हुनको सब चीज भऽ गेलनि। हुनको कोठा के घर भऽ गेलनि, अनधन लक्ष्मी भऽ गेलनि, हुनको कोनो चीजके अभाव नहि रहलनि, हुनको पतिव्रताके प्रभावसँ सभ चीज भऽ गेलनि। ताहि लेल कहल जाइ छै जे पतिव्रता स्त्रीमे बड्ड शक्ति होइ छै। एहि तरहे सतीक कतेको महिमा देखल गेल अछि। तेँ हेतु सती, सीता, सावित्री, अनसूया, बिहुला आदिक गुणगान एखनो धरि होइए। यदि कोनो स्त्री मन सँ अपन पति के सेवा करै छथिन त हुनका कोनो प्रकार के क्लेश नहि होइए। ओ सती, सीता, सावित्री जकाँ अमर बनि जाइत छथि। यैह छल पतिव्रता के कथा। एहि के साथ साथ आइ एगारहम दिन के कथा सेहो समाप्त भेल। काल्हि हम अहाँ सब लेल बारहम दिन के कथा लऽ कऽ पुनः हाजिर हैब। आशा करैत छी अहाँ सबके हमर पतिव्रता वाला कथा पसंद आयल हैत। जे सब कथा सुनलहुँ हैं जिनका सबके कथा नीक लगलनि अहाँ सब लाइक करनाइ नहि बिसरब। अहाँ सब चैनल सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै आओर शेयर कऽ देबै। काल्हि पुनः हम बारहम दिनके कथा लऽ कऽ हाजिर हैब। आइ हम विदा लऽ रहल छी। धन्यवाद।